पढ़ि लै छी आँखि लागि गेल। इएह दुआरे दिनके सुतै नहि छी, काम सब फेर पड़ल रहि जाइ छै। भौजी। की? अरे, 200 रुपया दू ना कनी। 200 रुपैआ? अरे, पोखरि में मछली मंगा अथी मराए है नेंगरा काका। आयो, 200 रुपैआ हमरा संग रहतै तखन हम देब। भैया देन होइत ना, हाँ? भैया जे दै छै तऽ भैया कम लेल दै छियै, बुझलहुँ? अरे, मछली खाय के मन छलै, मराइ छलै तऽ एलियै हम। अहाँके एनाहिते माछ खायके मोन करैया जे कतौ देखै छियै ने कि अहाँके गरुआर मौगी जकाँ जी सब ताजा पानि ताजा गिरऽ लागल। मछली अभिये मराइ है। ताजा ताजा माछ जे मराइ छै से जाउ काम करू गो, बुझलहुँ? अहाँ से कोनो चीज के पैसा मांगे छी तऽ खाली कहै छै पैसे नहि। तऽ बैसारीमे जे अहाँके 72 हाथक जी जे पानि जे गिरैया से कतऽसँ हम देब अहाँके तऽ खाय? कथी हम अकेले खा हाँ? लेबै? अहाँ सब अकेले नहि खेबै? खाय भैया लेब? नहि खेतै? हमरा पास नहि यऽ उपाय, बुझलहुँ ने? जे हम माछ खायब आ मासु खायब से उपाय हैत ने तखन हम खायब। चोरा के रखने छियै, दियौ ने, हाँ? कतऽसँ देब यौ? कतऽसँ देब? कतऽ चोरा के रखने छियै? कतऽ भैया चोरा के देन रखने भैया छियै? देन होइत ने, हाँ? हाँ? तऽ भैया देने छियै से काम लेल छै ने। हाँ, तऽ अहाँके खाली कामे पड़े जब भी अहाँ मांगे एना छी तऽ तऽ काम। पूरा गाँव घूमैत रहियौ आ जतऽ जे देखियौ तऽ अहाँके जीसँ पानि गिरऽ लागत। अभी से तऽ रहत मराइ तखन छलै ने। तऽ हम कहलियै कि जाइ छी मांगे लेल 200, कहियो देलियै रुके हँ लेल। तऽ काम नहि काज जे बेचै। करबै से तऽ हैत नहि अहाँ बुते। हँ, काम अहाँ तऽ कए खाली होइए कामे के फेरा में लागल तऽ रहै रहब नहि छी। तऽ जहिया होतै तहिया कमेबै, हाँ। हँ, तऽ कतौ जे काम करैत रहै तखन तऽ 200 400 के लेल ककरो सामने हाथ तऽ नहि पसारऽ पड़तै। जब अहाँ भैया हइए तऽ हम कथी तऽ एक बात अहाँ कहू, भैया कतऽसँ अहाँ कपड़ो लत्ता देत, खाइयो लए देत, आ तकर बाद अहाँ जे देखबै माछ खेबै मासु खेबै से कतऽसँ हम देब? तऽ एतेक नहि यऽ हमरा कोनो सब दिन मांगे छी, हाँ? बुझलहुँ? सब दिन मांगे छी? सब दिन मांगी या नहि मांगी, रहत तखन हम देब। अहाँ कहियौ। जब भी अंगना में जे कनी काम पड़ जाए तऽ पैसे नहीं है, पैसे नहीं। अगलो अगलो हफ्ता मांगलू तऽ नहीं देबै। कतऽसँ एतै? कमेनहार रहतै एगो आदमी आ खेनहार रहतै सत्ता सोरे, तऽ कतऽसँ एतै? हाँ, तऽ नहीं दू, नहीं दू ना। हाँ, तऽ नहीं नहीं देबै। रहब अंगना में, हमहूँ चलि जायब। हाँ, तऽ जाउ ने यौ, खाली जाउ ने। कमाइ के घरक छै। काम काज हम तऽ कयल नहि होइया। हाँ, घरक हाँ, तऽ काम एनते नहि काज कऽ आइ देब। हमर घरवला छुट्टियो के दिन यऽ काम करैत। हाँ, जे खेत पर काम कऽ रहल छै से गेलियै एक बेर भाय के देखै लेल? हाँ, तऽ एनते नहीं जायब, नहीं जायब। हाँ, तऽ नहि जायब तऽ दऽ देबै 200 रुपया पैसा। मांगलू तऽ करकरौआ पैसा नोट निकालि कऽ हाँ, जाउ 200 लऽ रुपया आनू। मांगे छी तऽ दै नहि छी। लऽ आनू गो ने। आ काम लेल जाइ छी, काम लेल। हाँ, रहत तखन हम देब, नहि रहत हम कतऽ से देब यौ? एनते आब कोनो काम कहबै तऽ आब एनते सुनब, ई कान से सुनब ओ कान बाहर। अहीं कहै नहि छै जे टिटही कहै छै हमही आसमानके टेकने छियै, तऽ अहीँके ऊपर घर चलै छै, अहीं सबटा करै छी, बुझलहुँ? हम कला करब, हैं? अहीं सबटा करै छी तऽ हम के कथीके साथी हम दै छी? हँ, रहत तखन हम देब, खून बेच कऽ दी। हाँ, तऽ मछली खायके आइ हमरा मन छल। हाँ, तऽ मोन छल माछ खायके ने, तऽ जाउ भीख मांगि कऽ लऽ आनू आ जाउ खरीद देब, जाउ। नहि, भीखे मांगे के रहै तऽ अहाँ लग कला कला कतऽ से माने देब? हमरा घर दुआर नहि। कतऽ से देब? हाँ, घर दुआर ये तऽ कमाए कऽ आनि कऽ देने छियै। लोक के घर दुआरि भौजाइ मे। रहै तऽ तुरन्ते पैसा दे दे। लोकके तुरन्ते दियर जे मांगे लोकके तऽ दे। दियर रहै छै जे कमाए कऽ आनि कऽ दै छै तखन घर के दै। अहाँ जैसन भौजाइ रहतै तऽ देवर दुख दुखे काटतै। हमरा एहन भौजाइ यऽ ने, ताहि दुआरे खाइयो लए दऽ दै हाँ, वैसे छियै। दे दै दोसर छी। भौजाइ दे दै रहतै छी, ने तऽ कुछो छोलनी मांगै घिचा कऽ लोल के दागि दैतै, बुझलहुँ ने? खानो छोलनी लाबै घिचा छी कऽ तऽ लोल के माने दागि चारि गो दैतै। बात कहै छी तब दै छी खाना। हँ, तऽ देब नहि, कहब नहि चारि गो बात? कमाए कऽ देखियौ हाँ, कतेक तऽ आब कष्ट नहि होइ छै मांगब, कहियो कमाइमे। नहि मांगब हम। हँ, तऽ नहि मांगब तऽ हम कानऽ लगबै जे नहि लइए लिअ। हाँ, तऽ जाके भैये के कहि देब ने। हँ, तऽ कहियो ने कहि भैया देब, कहि के। छौड़ा कहाँ रहै हाँ, छै? जाउ ने, कहियो हाँ, ने। तऽ कहियो ने। हँ, तऽ कहियो आइए हमरा गेलै। डर होइए। अरे, तू जतऽ जे छी तोरा एतऽ जे छै से पैसा लेल छै, माछ मराइ छै, माछ खेतै। नेंगरा कक्का में एगो मछली अथी पोखर मराइ छलै तऽ कहलियै 200 रुपया दू भाभी। दियौ पैसा। देबे नहि करे। करकरौआ नोट। कतऽ से देतू भाभी, हाँ? देन हो उधर रखने होतै। हाँ, तऽ तू देने छी ने? बैंक बैलेंस छै? अहाँ खेत पर छियै काम करे आ ई छथिन महाराजा। हाँ, तऽ ई गाँव हाँ, तऽ नहि जायब माछ खेत पर। अरे जी, तऽ लवले लवलबेने छै, हाँ? खाय ले माछ आ मुर्गा तोरा चाही हमेशा। पैसा ताजा कतऽ से ताजा देतै? मराइ छलै नेंगरा ताजा कक्का के ताजा। पोखरी में। तऽ मानि ले पैसो कनी, कमाइ मे हाँ? ने भीख काम मांगि ले ताजा जा। ताजा करऽ पड़ै छै तखन पैसा आबै हाँ, तऽ छै। पैसा रहतै तऽ अहाँ से हाँ? मांगे ला तू आँय? पैसा मांगे तऽ एहन चारि केला पड़ै छै? एहन चारि केला करै छी, हाँ? हाँ, तऽ खाली आ से जे दू दू सौ, कहलियै जे पाँच पाँच भाय सौ के मांगऽ कहलियै पड़ै देखियौ छै। खेत पर से की कहै छै, हमरा तऽ नहि हैत। हाँ, तऽ कैला हाँ, हेतै? ई राजकुमार छै। हाँ, सिर्फ राजकुमार। खेते हाँ, खाली तऽ एनते आ नहि घूमैत। नहि जायब, नहि देबै तऽ। है, तऽ नहि जेबही तऽ खेबही कतऽसँ? खेबही कतऽसँ, हैं? नौकर छौ ऊपर कि से हम? गिरतै, ऊपर से भगवान गिरेथिन आ तखन ई खेतै। नहि। धियापुता छी जे तोरा जे छै अथी जे जे काफी से हेतै। नहि तऽ हमही काल छियै ने, चलि जेबो घर से, कत नहि रहबो अंगना। रे, से कहि रहल छौ काल छै, हैं? कहियो तऽ कहियो ने जे जो हाँ, धमकी तऽ जब भी ककरा माने दै खा छै? माने खानो हाँ? मांगे ला आबै ई छै तऽ धमकी बोले लगै ककरा दै छियै। छै? माने जब भी आबै छै अंगना में तऽ तऽ नीक के बात तऽ कहै छौ, हैं? नीक के बात बात तऽ कहै छौ। 200 रुपया मांगलियै नहि से बाप रे एहन तांडव चारि कऽ केला देलक। करै छी से दू दू सौ रुपया, पाँच पाँच सौ रुपया तू मांगे जाइ छी हर हफ्ते हफ्ते जे छै तोरा किछु ने किछु खायके घर मन करतौ। हाँ, तऽ करै नहि छै कमाइ ने छै तब ने आँय? तऽ कैला नहि कमाइ छी? हाथ में लुली मारने छौ। हँ तऽ कमेबे करबै, कमेबे करबै। आ तखन लोक सबके जाके कहै छै, हमरा भाउज दुख दैया, भाय दुख दैया। हँ, कथी के दुख देलियै एकरा यौ? हँ? देख, फालतू कथी के दुख देलियै? छोड़ू ने एकर एकर बात के, छोड़ू एकर बात से, एकरा बात एकरा पर निकाली। आबै तऽ मरे जेबै बाद में, हाथ पैर धोबे हँ तऽ तखन। जो हाथ पैर धोने आउ, नहि छै रुपैआ। हँ, तऽ नहि दू तऽ जाइ छै छी। ने। हँ, तऽ हँ, नहि। रहत तखन ने देब, रहत तखन बुझि ने। गेलै, नहि देबै अहाँ आ एगो पैसा। बात अहाँ कहू, अहूँ से हमरा बात करै।